किया आउ छौ नेंगरा आबते? दाजु भाग भाग रे भाग भाग दाजु। ए रुक ना भाई रे, हम छियै रे दाजु। कोरोना कथी ला भागै छी तोरा सब? ओकरा दाजु हाँ? कोरोना भोरे से लगल छौ। कथी ला भागै छी? भरोसा भरोसा नहीं कर, किछो नहीं सोचनी लगलो हेतो। नहीं भाई, बंदी छलै देखिए ने। ए हाँ, पुठा लाल भए गेल छै, टांगो जाम भए गेल छै। हाँ, हम नहि छियै ने वायरस साइरस। अच्छा। नेपाल में कहने छौ एक ठाम नहीं हेला, नहीं हेला। अपना आर मास्को नहीं लगेने नहीं छियै। छियै। आ कोना वायरस पुगतो की की बा? हाँ, ना हाँ। आ डर। देखी बौ कोन आबै छोरे, कोन आबै छोरे। अरे हम से कोरोना वायरस। ये दुनिया के नहीं छोड़बो, सब तहस नहस कर देबो, ककरो नहीं छोड़े वाला छियो। ककरो नहीं छोड़बो, हम कोरोना वायरस छियो, सबके हम जान ले लेबो। जान बच गेलो, जान बच गेलै। ए घुसक ने रे, घुसो घुसो। बाप रे बाप, जान बच गेलो, जान बच गेलो। आउ छौ। ए घुसक रे, दाजु। घुसक रे। दाजु जान बच गेलो, जान बच गेलो, जान बच गेलो। बाप, अपना के वायरस पर नियम जे उल्लंघन करबी तऽ एहनंग हेतौ। कहलियो ने भैया मास्क लगा सबके। हाँ। मास्क नहीं लगली जे हाँ। ए रंग हेतो। हाँ। तब भैया हम यास कहलियो घर से नहीं निकल। हाँ रे भाई रे, ठीके। ठीक कहली भाई ते। घर से नहीं निकल। हाँ। अखनी कोरोना वायरस के पकड़तियो। हाँ, जान बच गेल। वायरस रहतो तब तक अपना आर के घर से बाहर नहीं निकलबे, आ साबुन पानी से हाथ धोबे, आ मास्क लगेने रहबे। सरकार आ सरकार के नियम अनुसार अपना आर के पालन करबे, घर से बाहर नहीं निकलबे। तब देखै छियै कोरोना वायरस केना के लगै छै। केना के लगै छै। चल दाजु, अपना आर बच गेलिया। हाँ, बच गेली, चल बाप रे। चल चल, बाप रे बाप, बच गेलिया। देखली भैया, कहलियो ने सबके मास्क लगा, सबको लगा। हाँ। अभी से मास्क नहीं लगा, अपना आर के मास्क नहीं लगा फिर कोरोना वायरस कोरोना पकड़ वायरस दियो। पकड़ आ से सरकार की कहै छौ, साबुन पानि लए के हाथ धो, घर से नहीं नहीं निकल। चल गांव में समझा, चल समझा दे अपना रे सब कोई के। हर गांव में सबके कह देबे। घर से कोई नहीं निकल। ई दुनिया से हमने सबको सबको यहाँ मास्क से लगावे लगले। ई दुनिया से हम हार मान लेलिए।